नमस्कार, टीवी टुडे ग्राउंड रिपोर्ट जीरोमे अपने सम्पूर्ण गोटेके स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम रामानंद चौक लगमे उपस्थित छी, जे जनकपुर धामके मुख्य चौक रामानंद चौक छै। आ किछु दिन विगतसँ जे देखल जाय अखन तऽ मध्य प्रदेशके विभिन्न ठाममे अखन ई ठण्डा बढ़लाके कारणसँ जनजीवन जे छै से आदमी सबके कष्टकर भऽ चुकल छै। हरेक क्षेत्र आदमीके जे छै एखन दुःख भऽ रहल छै, किएक तऽ जखन ई शीतलहर छै, भोरकाके समयमे जे धुनि लागल रहै छै, साँझो जे छै से 5-6 बजे एकदम साँझ भऽ जाइ छै, अन्हार भऽ जाइ छै, तऽ ओहिके कारणसँ बाजार एरिया सब सेहो बहुते कमे समयमे बन्द भऽ जाइ छै आ मार्केटमे आदमीके चहल पहल जे छै से कम भऽ जाइ छै। एकदम अखन शीतलहर छै आ ओहोमे विशेष कऽ कऽ जे अखन ई 2-3 दिनसँ देखल जाइ तऽ पानि जकाँ जे छै से शीतलहर टाइपके पानि खसै छै ऊपरसँ, तऽ एहिके कारणसँ आओर जादा जे छै से आदमी सबके जनजीवन कष्टकर जे छै से भऽ चुकल छै। एहिठाम देखल जाइ तऽ अखन गाड़ी सवारी साधन सब चलाबऽमे बहुतेक समस्या जे छै से भऽ रहल छै। ओना ई रिक्शा होइ अथवा एहिठाम जे एम्बुलेंस चालक होइ अथवा गाड़ी चालक होइ, चाहे कोनो भी प्रकारके अगर जे चालक सब छथिन, हुनका सबके एखन बहुतेक समस्या जे छै से महसूस करऽ पड़ि रहल छै। विशेष कऽ कऽ जखन जे ई धुनि रहै छै लागल, तऽ एहिमे विशेष जे यातायात दुर्घटनाके जोखिम बढ़ि जाइ छै प्रत्येक वर्ष। विशेष कऽ कऽ ओना ई ठण्डके मौसममे धुनिके कारणसँ जे छै से ओना डेटाके अनुसारसँ प्रत्येक वर्ष जे छै से विशेष दुर्घटना एहि समयमे होइ छै, किएक तऽ ई भोरका समयमे धुनि रहै छै लागल, ओहि कारणसँ लाइट बरलाके बावजूद भी नहि देखा पड़ै छै। आओर ओना जे छै से साँझ एखन 4, 4:30 मात्रे भेल छै, लेकिन एतेक एखन जे लागि रहल छै कि कतेक साँझ भऽ चुकल छै। आओर जखन 5-6 बाजि जाइ छै तऽ विशेष अन्धकार भऽ जाइ छै। ओहिके कारणसँ आदमी सबके पासमे गाड़ी आबि जाइ छै, ओ जानकारी नहि होइ छै, लेकिन एक्सीडेंट बेसी भेल। आ अखन ओना देखल जाय तऽ विशेष ई ठण्डाके कारणसँ हरेक ठाममे अखन ई विभिन्न जिलामे मध्य प्रदेशके कष्टकर जे छै से आदमी सबके दिनचर्या बना चुकल छै। तऽ हमसब एहिठाम बातचीत करैके प्रयास करब। देख सकै छी जे अखन हरेक स्कूटीमे होइ अथवा मोटरसाइकिल होइ, गाड़ीमे होइ, सबमे जे छै से अखन लाइट बढ़िकऽ चलाओल जाइ छै, किएक तऽ ई एहिमे खतराके, एक्सीडेंटके खतराके जे छै से जोखिम रहै छै। तऽ हमसब एहिठाम अपने सबके देखाबऽके प्रयास करब, बातचीत करऽके प्रयास करब जे अखन हिनका सबके गाड़ी चलाबऽमे कतेक समस्या भोगऽ पड़ि रहल छै। तऽ हम सब एहिठाम चालक सबसँ बातचीत करऽके प्रयास करब। कथी नाम छै? दीपक दास। आ ऑटो चलाबै छी, अखन ठंडा कारण से की समस्या भऽ रहल छै? ठंडा कारण से समस्या ई छै, आदमी सब कम निकलै छै, कमाइ मतलब पैसेंजर सब कम होइ छै, से बात। दिनमे पहिने कते कमा लै छलै एक दिनमे, अखन कते? अभी तऽ पूरा डाउन छै, 700-800 पुगि जाइ छै भरि दिनमे। पहिले तऽ 1500, 1600, 2000 पुगि जाइ। कनि ठण्डा कारणसँ विशेष कखन अहाँ सबके समस्या होइ चलाबऽमे? चलाबैमे तऽ भरि दिन समस्ये रहै छै, ठण्डे रहै छै तऽ। आ ओना कहबै तऽ समस्या तऽ मतलब जब तक ठण्डा है तब तक समस्ये रहत। जब तक ठण्डा रहल तऽ नहि तऽ एकटा होइ छै ने, रातिमे विशेष समस्या बुझायल कि दिनमे, भोरमे? भोरमे, भोरमे मतलब ज्यादाके भोरमे जखन ठण्डा धुनि रहल। धुनि रहै छै तखन। आ रात्रिकालीनमे सेहो समस्या भऽ सकैए? रात्रि तऽ हमसब नहि मतलब ओते नहि चलेलियै। चलाबैवलाके तऽ समस्या रात्रिमे तऽ होबे करतै। बाजार साँझे बन्द भऽ गेल, ठण्डा साँझे बन्द भऽ गेल, ओहि कारण हमसब ओते नहि चलबै छी से। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा सबके बीचमे बाइक चालक छै। की नाम भेलै अहाँके? नाम भेल शिव पंडित। कतऽ घर कहाँ छै? मरई। मरईसँ अखन आयल छी जनकपुरमे। जी। कतेक अखन सवारी साधन चलाबऽमे दिक्कत भऽ रहल छै? अभी बहुत दिक्कत भऽ रहल है आ ठण्डो ठण्डो बेसी बढ़ि गेलै है ने, आर साँझ खुनिके तऽ आब एक्सीडेंट है ने, से सब बहुत भऽ रहल है इसमे। मगर गाड़ी चलाबैके एगो अथी प्रयास करबी तऽ सबके लागी ठीके होतै है ने। डर लगै छै अखन गाड़ी चलाबऽमे? अखन जेना साँझ भोर विशेष धुन रहै छै, ओहि समयमे गाड़ी चलाबऽमे विशेष दिक्कत बुझाइत रहै छै? बहुत दिक्कत बुझा रहल है आ मजबूरीसँ एलियै। आब एना तऽ ठण्डीमे तऽ नहि आबै चाहै छलियै, मगर मजबूरीसँ एलियै जनकपुर। काम विशेषसँ निकल ही टा पड़ै छै। अपने एगो बिना जायवला छलियै, हुनके तिनका मिले एलियै विदेश जायके लागी। अखन एकदम ठण्डामे दिक्कत होइ छै? जी। चलू, बहुत बहुत धन्यवाद। आ तहिना हमसब ई रिक्शा चालक सबसँ बातचीत करब जे अखन ठण्डमे कतेक रास समस्या भऽ रहल छै। की नाम छै अहाँके? हमर नाम राकेश कुमार साह। घर कहाँ छै? लखौरी, वो धनौजी गाँव पहिलका, वार्ड नंबर 1। ठण्डमे एखन अहाँ सबके कतेक सवारी चलाबऽमे दिक्कत भऽ रहल? बहुत दिक्कत भऽ रहल छै ठण्डमे। अहाँके बहुत समस्या छै, पैसेंजर नहि भेट रहल छै। अखन चलाबऽके लागि तऽ आबऽ पड़तै। दूगो बाल बच्चा है, है ने, तऽ आबऽ तऽ पड़बे करतै। दूधुआ लागि हमसब घूमै छी, पैसेंजर नहि भेट रहल है ठण्डके कारणसँ। आ विशेष कोन कालमे ई समस्या होइ छै, विशेष भोरमे कि साँझमे अहाँ सबके? अहाँके देखियौ, 12 घण्टा तऽ रातिमे तऽ लगबे करी। 12 12 घण्टा तऽ धूपे नहि उगै है, तऽ की करतै? तऽ विशेष भोरमे विशेष दिक्कत भेल जखन धुनी? सुबहमे, हँ। अभी धुनी लागि गेलै। अब देखियौ, जेना अभी छै 3-4 बजली, अभी धुनी लागि गेल छै, तऽ अभी समस्या तऽ ठण्डके कारण तऽ होबे करे। चलू, बहुत बहुत धन्यवाद। आ, तहिना हमसभ जे सवारी चालक सबसँ बातचीत केलहुँ हेँ, ई रिक्शासँ, बाइक चालकसँ बातचीत केलहुँ हेँ। एहिठाम हमसभ विशेष कऽ कऽ जे ट्रैफिक प्रहरी सङ्गे बातचीत करऽके प्रयास केलहुँ, लेकिन ओहिठाम नहि छथिन। आ विशेष कऽ कऽ ओहिठाम ओना ट्रैफिक रामानन्द चौकपर 3-4 टा रहबे टा करै छै। आ एखन ठण्डके कारणसँ एखन सेहो विशेष सङ्ख्यामे उपस्थिति रहल, किएक तऽ रामानन्द चौक जनकपुर धामके एकटा मुख्य चौक मानल जाइ छै। एहिठामसँ नाइट बस विभिन्न ठामके खुलै छै अथवा डेओमे गाड़ी एहिठामसँ खुलै छै। आ एबो करै छै तऽ पहिले आदमी रामानन्द चौक, पिरारी चौक, मतलब विशेष उतरऽके प्रयास करै छै। अखन एकदम आदमी सब जे ई ठण्डके कारणसँ कपड़ा सब लगेलाके बावजूद भी, टोपी सब लगेलाके बावजूद भी ठण्डा एतेक छै कि तऽ भी बहुत रास दिक्कत होइ छै। आ एहिमे आदमीके जखन जे नहि भेलासँ ओ काज जाहीटा पड़बे करतै, ओहि कारणसँ आदमीके घरसँ निकलऽ पड़ै छै। बहुतेक समस्या भऽ रहल छै। एकदम ठण्डा हवा अखन चलि रहल छै, एकदम धुनि सेहो जे छै से लागि रहल छै। भोरमे विशेष रहै छै, अखनो धुनि आब लागि रहल छै। जते जते हवा चलै छै, ओते मौसम जे छै से खराब भऽ रहल छै। ई हवा विशेष कऽ कऽ जखन जे शरीरमे ओना आदमी चलै छै तऽ ओतेक ज्यादा नहि प्रभाव पाड़ै छै, लेकिन बाइक चलाबऽ बेरमे, स्कूटी चलाबऽ बेरमे विशेष जे छै से ई हवा प्रभाव पाड़ै छै। हरेक अखन ई सवारी साधन सबके आदमी सब एकदम जे छै से अथी भऽ कऽ चलबै छथिन, चनाखो भऽ कऽ, किएक तऽ जे कनिक आदमीके जे मिस्टेक हेतै तऽ अखन विशेष कऽ कऽ नहि देखलाके कारणसँ जोखिम रहल खतराके, जे दुर्घटनाके। तऽ ओहि दुआरे एहिमे सभगोटा सचेत भऽ कऽ जे छै से अखन अपन यातायात चलाबऽके प्रयास करब। आ विशेष जखन बाहरसँ बाहर निकलै छी तऽ कपड़ा नीकसँ जे छै से मोट लगाबऽके प्रयास करब, किएक तऽ ई हवा आदमीके शरीरमे लगलासँ बहुतेक जे छै से आदमीके स्वास्थ्यमे हानिकारक पुगा सकै छै। आ एकदम बाजारी बाजारके एरिया अगर कहबै तऽ ई मुख्य चौक छै, लेकिन ओतेक भीड़ भाड़ अखन देखऽमे नहि आबि रहल छै, किएक तऽ जे ई ठण्डाके कारणसँ आदमी सब साँझे घर पकड़ि लै छथिन। आ जिनका सबके नहि चाहिके निकलऽ पड़ै छै, ओसब मात्रे निकलै छथिन, जेना तरकारी लेबऽके लेल आओर अन्य अन्य चीज सब रहै छै। लेकिन ओना ठण्डमे विशेष प्रयास आदमी केलक जे नहि निकली हम। एकदम अखन जे ई ठण्डाके प्रभाव अखन मध्य प्रदेशमे देखल गेल छै। ओतबे गर्मी लगै छै ई समयमे, गर्मी महिनामे। अखन ठण्ड छै तऽ ठण्ड महिनामे ठण्ड लगै छै। तऽ फेरसँ हमसब दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अखनके लेल जे छै से हम चाँदनी, जनकपुर धाम, रामानन्द चौक।